बहुते दिन के बाद गाँव आया है ना, भूल गया है रास्तों पे रहा, लेकिन अई बेर जा रहा है तो रहेगा। अई बेर बियाहे करने जा रहा है हम ना। बाबू के कहबे है अई बेर हम पाइयो कमा के लिया हन तो अई बेर हमरा बियाह करा दे, बड़ मन लगतै। आ दूगो सैर वाला हमरा बियाह करा दिया जे, कनिया नहीं रहते तो मतलब नहीं छे, लेकिन दुनू बगल सैर तो रहते ना। जाइ छी एहि बेर बाबू के कहबे करबै। लगता है पंडित जी। गुड मॉर्निंग पंडित जी, गुड मॉर्निंग। छोरा केना के बेटा छी ने रे? हाँ पंडित जी गुड मॉर्निंग। हम तो बाहरे में रहता है ना। रे तो हमरा गाइड किया दै छै तू इंग्लिश में? ई गाइड नहीं है पंडित जी, निक गप है। गुड मॉर्निंग पंडित जी, भोरे भोरे लोग मिल जाता है ना निक आदमी, उसको गुड मॉर्निंग करता है। गुड मॉर्निंग बढ़िया बात छै। हाँ। तोहर बाप के गुड मॉर्निंग, तोरा my के गुड मॉर्निंग, तोरा भाई के गुड मॉर्निंग, तोरा कनिया के गुड मॉर्निंग, और सब ठीक छै ना? गुड मॉर्निंग पंडित जी, हम अहाँके नीक गप कहलहुँ ना। तो हम नीके गप कहलियौ ना। हम हम लेटिंग करे ले जाइ छलहुँ आ तू रस्ते में घेर लेला। हाँ हाँ पंडित जी की भेल, की भेल? हाँ हाँ देखियौ ना, हम लेटिंग करे ले जाइ छलहुँ, दिल्ली बम्बई से आयल हन आ गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग हमरा गारि दैया ई। यौ पहिले ई अकरा हम सब 80 80 ए देखियौ ने ई हमरा जोर लगल या ई। रुको रुको रुको, सुनो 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 सुनो, हमने ई गुड मॉर्निंग गारि दऽ रहल यै। पहिले गप बुझियौ ना, यो पहिले गप बुझियौ दुनू आदमी। कतऽ से एलहुँ हन? हम बम्बई में रहता है। की करै छलहुँ? हरिया इंस्पेक्टर। हाँ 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 सिर सर ई बम्बई बड़का काम कते दिन पर एलहुँ हन? बहुते दिन के गाछो वृक्ष चढ़ चलि बगले बुढ़बा एकरा हम देखने छलियै बच्चा में, ओकरे सने हम प्रसादी मांगे छलियै, एकरा तऽ दै छलै। अखन चिन्है छियै तऽ कहै छै गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग, तऽ बुझिते नहि छै। तो हम की करियै रे बे? तू इंग्लिश में बाजै छै तऽ हम की करियै? इंग्लिश भाषा बोलियै ना। सुनू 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 दुनू आदमी पहिले गप सुनू, पहिले दुनू आदमी गप सुनू। अहाँ दुनू आदमी अपना अपना जगह पर जाइ छी। अहाँ रहलियै सब दिन देहातमे, अहाँ देहातक भाषा बुझै छियै। ई बाहर से एलथि हन, ई बाहरक भाषा बुझै छथिन। कोनो बात नहि, कनि सुनि लिअ, पहिले सुनि लिअ। अहूँके झगड़ा जोरगर लागल अछि, पहिले स्थिरसँ सुनि लिअ। अहूँके घर पर जबाक अछि, सुनि लिअ। ई जे बाहर से एलखिन हन तऽ बाहरक भाषा बुझि गेलखिन हन। अहाँ रहलियै गाममे तऽ गामक भाषा बुझलियै, तऽ दुनू आदमीके तैं तकरार भेल हन। गुड मॉर्निंग जे छै से अंग्रेजी भाषा छै, जेना अपना सब कहै छी गोर लगै छियै, से भाषा भेलै, बुझि गेलियै? अपना से ओ कहावत छै ने, देसी कुत्ता विदेशी बोली, या या ई पढ़ि के एलथि हन। और सब ठीक छै ने रे? एकदम बढ़िया से छलियै हे। अहाँ तोरा तऽ बुझल छौ ने हम कते नीको छै। एहि बेर बियाह करै छै, बड़ नीक लगतै, बुझि गेल ने? अच्छा कोनो बात नहीं, हमरा धारा लगल ये जाय न दे रे। लेकिन पंडित जी नौत अछि अहाँके, हमर बियाह में बड़ नीक रहतै अहाँ एबै तऽ। कोनो बात नहीं छै, आबि जेबो आबि जेबो। ठीक छै, गुड मॉर्निंग पंडित जी। फेरो गारि दऽ रहल छै रे? नहि पंडित जी, नहि।